ये तो घर हो गया, अब जाते हैं अगला घर पे। हाँ, ये घर का नंबर तो यही है, जाके देखते हैं घर में। गरम कोई नहीं छे, केकरे आवे से पहले जल्दी जल्दी खा ले। कोई आबे से तबे? अरे कोई नहीं आते, चार ही गोर में तोरा बेते ते तालु खत्म भेजते। अच्छा ठीक छे, भिड़ो। हाँ भीड़। भैया घबराइए मत, मैं खाना खाने नहीं आया हूँ। हम के आइयो कोई फिर खाए ला भी गेले। हाँ तो बोलिए भैया क्या काम है? देखिए भैया, मैं हूँ सरकारी आदमी, मैं आया हूँ आपका राशन कार्ड शुद्धिकरण करने के लिए। लेकिन अपना राशन कार्ड तो बनले नहीं छे। हाँ भाई साहब, हम लोग का राशन कार्ड बना ही नहीं है तो मैं शुद्धिकरण क्या करवाएंगे? इसमें टेंशन है ना, क्या बात है, राशन कार्ड नया बना है तो नया बनवा देंगे। नया बनवा दोगे? ठीक है भाई साहब, तो मेरा बना दीजिए। अच्छा अच्छा ठीक है, एक आधार कार्ड का फोटो कॉपी दीजिए और फैमिली फोटो दीजिए। फैमिली फोटो? फैमिली फोटो तो है नहीं, खिंचवाना पड़ेगा। अच्छा अच्छा ठीक है, आधार कार्ड का फोटो कॉपी और फैमिली फोटो खिंचवा के रखिएगा, मैं कल आके ले जाऊंगा। लेकिन अपना गाँव में को तो फोटो घीचे नहीं छे, अरे फोटो घिचबे बाजारे में जाल पड़तो। अरे तो टेंशन नहीं ले, हम एगो फोटोग्राफर के जानै छिए जे कि घरे घर जाके फोटो घीचे छे, ओकरा अखनी फोन करबे न त तुरंत एते। चल खो पहले। फोन तो करले छिए लेकिन अभी तक आबी नहीं रहलो छे। हैं लागे छो इहे छको। ए तोही कैमरा वाला छको फोटो घीचे वाला? आबो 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 आबो। ओहो, अहें फोन करने रहिए? हाँ, कते लेट लगा देबे तो आबे में, हम्मे के कते अहाँ इंतजार कर। फोन पर एड्रेस बतेबे ना, हम एते गांव में कत कत भटक रहल रहिए। चलू जल्दी से। आबो आबो आबो। आबो। जानै छो फोटो तनटा बढ़िया घीची दियो, राशन कार्ड में जैते। आ राशन कार्ड में दे के छे ना अहाँ के फोटो? हाँ, हाँ। एकदम चकाचक फोटो घिचबे अहाँ के, अहाँ एहन फोटो जिंदगी में नहीं घिचने हेबे। हमर नाम फोटोग्राफर कर्माकर नाम छिए, समझलिए? अहाँ जइयो, अहाँ तैयारी करियो। सुनियो, एक गिलास पानी ले ले आब, बड़ा गर्मी छै, थोड़ा सा ठोठा सूख रहल छै। ठीक छै, ठीक छै, आबै छी। जइयो, हम ता तक में स्टैंड लगाय छियै। देखिए टैंक के कते देर लगते, 10 मिनट तो लगबे करते। आइ पहला गहकी छिए, इन्हीं फोन केने रहे, आ थोड़ा बढ़िया फोटो घींच घाच के देबै तब न गहकी यार जमतै। हाँ, हला पानी। आ पानी ले के लिए ना, ठंडा छै ना? हाँ ठंडा छै एकदम बिल्कुल। गर्मी बड्ड छै, बड्ड गर्मी छै, हम की कहूँ अहाँ के, तापमान जे छै ने लगै छै 50 डिग्री चलि जेतै, आ इएह लिए ठोठा सुखैत रहै छै। आ चलू ठीक छै, अहाँ जे छै अपन ओना फैमिली के तैयारी करू, हम सब चीज कए लेने छियै, जाओ जाओ। ठीक ठीक। वाह, आत्मा जुड़ा गेल, पानी हमरा ले लिए। किन्ना गेलो हो गेलै? हाँ हाँ भए गेलै, अहाँ जे छै ओतऽ खड़ा भए जइयौ। हाँ ठीके छै, बाल झाड़ लियौ तनिटा। ठीक छै, अहाँ खड़ा भए जाउ एकदम बढ़िया से। ए दांत किया निकालि रहल छियै? अहाँके फोटो घिचै छै, अहाँ सीधा सावधान खड़ा रहू ने। हाँ हे देखू, हे देखू, हो हे उने नुकायल छै, ओकरा बढ़िया से रखू आगू में। राशन कार्ड के फोटो ए आगा में नहीं रखे छै, अहाँके बगल में रखू। हाँ यही ना रखू, ठीक छै। ए देखियौ अहाँ टेढ़ भए गेलियै, रुकियौ अहाँ, देखियौ अहाँके बतबै छियै, अहाँ यही ना खड़ा रहियौ, एकदम मुंडी ढीला पूरा ढीला करके रखियौ। आहा एना कर, ठीक छै, हाथ रखियौ ना, ठीक छै, सामने तकियौ के एकदम कैमरा के देखना छै। ठीक छै, हाँ कन्हौ नहीं ताकना छै, चाहे पत्थर गिरे चाहे बिजली गिरे, कन्हौ नहीं ताकना छै, कैमरा के ताकना छै। बबुआ बबुआ अहाँ के बतबै छौ, अहाँ एना रखू एकदम, अहाँ के कैमरा ताके के छै, समझ गेलिए? ठीक छै, तभिए फुल एच डी में फोटो आयत। ठीक छै, मुर्का नहीं हिलाओ, सीधा खड़ा रहू। हाँ रुक जाओ। हाँ हाँ रुकि जाउ, रुकि जाउ, हम अहाँ कैमरा मिला रहल छियै। हाँ ठीक छै। ए हे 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 देखू, हे देखू बौआ के, अहाँ के कहै छौं कि एतऽ ताकै ले, अहाँ समझाउ ने अपन बौआ के थोड़ा सा, ए ना मैं नहीं तो 2-3 घंटा लग जाए। यहाँ देख लो यहाँ। हाँ एतऽ देखू, एतऽ एकदम, हाँ यही ना, यही ना खड़ा रहो बस 2 मिनट। हे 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 भए गेलै, भए गेलै। की भए गेलै अहाँ के माथा में? नहा उहा नहीं छियै की? हैं एते गर्मी में नहा लेल करिए तब ने फोटो एते बढ़िया। हे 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 हे, रे ढील उल फरि गेल छै। ऐसा सावधान खड़ा रहू, अहाँ के कहलहुँ ने कुछो भए जाए अहाँ के सावधान खड़ा रहे के छै। बस 1 मिनट अहाँ खड़ा रहबै, हम 1 घंटा में फोटो ले लै छी। कोन कैमरा में नहीं लेथो रे, 1 घंटा में कहै फोटो लेबै एगो। अरे अहाँ समझै नहीं छियै, अहाँ 1 मिनट खड़ा रहू ने बस। हाँ हाँ ठीक ठीक, सावधान खड़ा रहू। हे भए गेलै। ए बौआ के कहै छियै सावधान खड़ा रहै ले। रुकू रुकू, अहाँ अहाँ कुछ नहीं कहू, हम बौआ के समझाबै छियै। बौआ देखू, अहाँ कैमरा के ताकू, समझलिए? कैमरा के ताकैत रहबै ने तऽ कैमरा से एगो कबूतर निकलत। ए कैमरामैन, पागल वाला गप नहीं करो, फोकस लॉक करी के पोर्ट्रेट मोड के यूज करियो मैक्रो के साथ। आइयो 100-200 के अंदर रखियो, फुल एचडी में फोटो चाहिए, नहीं तो पैसा कोट का नहीं मिलता। अपना कौन पर ध्यान दो, कौन पर कबूतर निकलते कैमरा से। तोरा मौसम कैमरा में कबूतर डाले रहो, घिचो फोटो। हाँ हाँ घिचे छी, घिचे छी, घिचे छी। हाँ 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 भए गेल फोटो अहाँ के। देखलो घिचलकै ने फोटो। अच्छा भैया, हाँ। हम अखने जाके स्टूडियो में जे छै अहाँ के फोटो निकाल के दे दै छियै तऽ। थोड़ा जल्दी दे दियौ। हाँ हाँ दे देबै। अच्छा इने सुनू, हम अहाँ से एगो बात कहै छियै, एते खतरनाक बच्चा अहीं के ने बेटा छियै? नहीं नहीं, हमरो बेटा थोड़े छिकै। तब के कर छियै? ई हमरो तऽ भतीजा छै। भतीजा? हाँ। ठीके छै। ठीक छै सत्यम, जाइ छी हम अपना घर, अयबो कोनो दिनो। की ले डरै छियै की अपने? नहीं नहीं नहीं, हम डरै छियै कहाँ। हम आयल रहियै अहाँ दोनों के बाप बेटा के, मतलब चाचा भतीजा के फोटो दै के लिए। लियो, लियो। फोटो? हाँ सत्यम, फोटो आबि गेलै। सब फोटो तैयार है, फोटो दीजिए। हाँ फोटो, फोटो जीरोक्स है, यहाँ लीजिए, सब तैयार करके रखे हैं। हाँ तो आपके बेटे का नाम क्या है? ये मेरा बेटा नहीं है। क्या ये आपका बेटा नहीं है? नहीं, ये मेरा बेटा नहीं है, मेरा घर तो बगल में है, कभी कभी आ जाता हूँ इसके साथ खाना खाने के लिए। ये घन चक्कर, तुमको कल नहीं बोलना चाहिए कि ये मेरा बेटा नहीं है। अरे घन चक्कर मैं नहीं, तुम हो। तुमने कभी कहा कि इसके बाप के साथ फोटो चाहिए? तुमने तो कहा कि हमें फैमिली फोटो चाहिए। ए हो, तोरा बस की मतलब तोरा फोटो मिललो ने? आजकल तो यह होय छै, जा तो बना दियो। अरे ये बच्चा तो बहुत टेढ़ बुझाता है। अरे ये तो कुछ नहीं है, इससे भी टेढ़ इसका बाप है, इसीलिए कहता हूँ जाओ चुपचाप बना दो। देख लो, एकरो जो नहीं बोलती है, यहू ने राशन कार्ड बनी थी। सही है, सही है कहला तो, ये बात सही है कहला, कभी हमरा जरूरी पड़ते न हमरो बनवा दिए। ठीक है, हम जाय छियो। सीधा अंगुरी से घी नहीं निकले छे, घी निकाले के लिए अंगुरी टेढ़ा करे पड़े छे।